साला साहेब, अरे कहाँ ले जा रहे हैं हमको? चलो आगे खेती है। अरे शौचालय नहीं है बना हुआ घर में। बनेगा। हाँ? बाद में बनेगा। अरे ये ठीक लग रहा है तुम लोगों को आ कि दिन देखार के मैदान करने हम वन बाद में जाए आ शादी विवाह करवा? अहाँके एगो बात कहू? की? एगो अहाँके जे बहिन है छोटकी। एगो सर। अहाँ हमरा बड़ पसंद आ गेल। बहिन पे जाइ छी, यहाँ बाथरूम बनल है आलुआ ने आ बहिन पे चलै छी। आँय, ई झाड़ा फिराबे हमरा खेती में जे बड़ लऽ नीक जाइ छै, छी। बड़ नीक छै। आँय? से कहै छी ई बड़ नीक। उचित लगे है यो? राइते हमरा बियाह भेल हन, अहाँ लऽ जाइ छी वन बाद में, एको रति बढ़िआँ। उचित लगे है? बड़ बढ़िआँ छल से कहै कथी छी। बड़ बढ़िया छल? अहाँके हम जे बात बोले छी ओ बात अहाँ अथी करू ने यौ। की कहै छियै? की कहै छी? नहि सुनै छी? अहाँ बहिरा छी? अहाँके कहली तऽ बनतै। कहिया बनेबै यौ? बनतै। शादी होइ से पहिले बनवा लेती रहा बाबूजी के कह के। मानियो कि राति बिराति नहि नहि है तब ना यौ। आँय, ई दिन देखा चलू, आ गेलै या पासे में। छौड़ा के है? दिन देखा रे हम जाइ छी वन बाद, कोई देख लेत तऽ ई अहाँके उचित लगतै यौ? कहतै देखी रे फलामा के दमाद अथी करि रहल है, खेती में आके झाड़ा पी केहन है। कहाँ जाइए यौ? चलू, या आ गेलै या। चलू। खेती। चलू, हमरा नहि ई सब ठीक लगा। अगला बार से आयब तऽ बाथरूम कहबै बाबू हाँ के बना दै। बाथरूम बनि जेतै, बनि जेतै, टेंशन नहि लू। ये बैठ जाइए सबमे। बस जाओ। ला लाओ लोटा, अहाँ साइड में जाओ, अहाँ साइड में जाओ। बाप रे बाप, शादी बियाह करबे तऽ लेकिन एगो बाथरूम बना लेतै से नहि होतै। आ, बाप रे बाप, रातिमे तते नहि खा लेली कि सुलवाइ उखड़ि गेल छल। बुझऽ तऽ शादी विवाह होइसँ पहिले शौचालय बनवा लेते रहा तऽ बढ़िआँ बात ने हर छलै। आँय, आ पर पाहुन होके हम खेतीमे एलियनि झाड़ा फिरै लए, उचित लगे है? आ कोइ देखतै तऽ की कहतै? बुझऽ तऽ। आइए। बोलू। अहाँके जे कहै छी हम, हाँ। जखन के सुबेरे शाम जाके पहिले देखियौ खेती बाड़ी में, अहाँ जाय के नाम नहि छियै। सुबेरे कथी जेतै? अहाँ रहै छै तब कनी ठीक लगे जामे। हमरा अकेले नहीं जामे मन लगे ओमे। अकेले खेती नहि जाय में मन लगी। हम्म। आ दोसर ठमन जे कहब अहाँके जाय ला तऽ केना चलि छी दौड़ल दौड़ल? हाँ तऽ जेबै ने, जै काट के दैये देने छलै दू दू बोझा, आब खेबे करो तऽ। आइए, आ देखियौ ने ये की ये, ई के है ये पगड़ी तगड़ी बांधले? पगड़ी उगड़ी पेर के की करै ई जै में? अब जा तऽ झाड़ा फिरे ओइ में ये। हे, जै काटे है। देखिए देखिए देखिए। जै काटे की? ओ के छ? ओ ओ मर्दाबा, ओ की कर छ? बाप रे बाप। बा देखिए। ई त झाड़ा है। के छ है? के छ यहाँ पर? के झाड़ फिर छौ? केना गहुम काटबो? जै केना काटबै? आई में जे तू है दलिया ता पर आके हम जाय के ना कटबे। तोरा लाज शरम नहि होइया? कि ना? कुटुम भेलियै ऐ, नहि गाँव के के। करो, के करो, के करो? यो साला साहब, यो यो साला साहब। एकरा साला साहब कथी? यो साला साहब। एकरा यो बता ना, यो बता ना, यो। के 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 के? हाँ, हमर उ है जीजा भेलै हमर जीजा। है महाराज, ई बता हमर जे जय में जे झाड़ा फिर देलकै, फेर के काल काटबै केना? हमरा तऽ नींद लागि गेल छै। नींद लेकर तो तू जो बाप में कब लग रहा है पहले एकरा जब तो सार के कहै छलियै। माल जाओ के कटला। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे, ए ए ए, छोड़ दिया हे। ए सार के हम कहै छलियै। अहाँ पहिले जाओ, पहिले बाप बोला कहै लगा। ना, छोड़ कि दिया। सार हमरा खेत पथारी में नहीं लो जो झाड़ा फिरावे ला, ई तैयो हमरा ल के झाड़ा फिरावे। जाओ, पहले बाप बोला लगा। हटू ना। बाप रे, यो साला साहब, यो यो बचाओ ना यो। पहले दूध दे जरा। हे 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 हे, नहीं ना मारू, हे हे सरकार नहीं बाबू हो, हे हे मार ये, बाप रे बाप रे। हमारा एकरा एकरा हक। हमर दामाद के मार देलक ई कोन हाँ, दुर्बुद्धि? बड मार मारलक, बड मार। बाप रे बाप रे, तोरा तऽ कहलियै छल के ओकरा जे दिशा फिराबे के है तऽ पत्ता खेती में आय। गेलियै तब उ तब आ गेलै फेर। आ तू जे जौ वाला खेती में कहाँ दून धर जा तऽ दिशा फिरा देलही। उ आ काटने नंबरमा के काटने मारलक। छलै ना, चिकन छलै तऽ वएह में बचि गेलै। जाओ सारू भाई, हाँ जल्दी आओ ना। देखियौ तऽ कनिको शरम भेलै जे कुटुम के मरलकै ह? बुझियौ तऽ। कनिको शरम भेलै आ कुटुम के मरलकै ह से? हमरा आँय, कुटुम के मारलक। हमरा कुटुम के मारलक ह से। उ खेती वाली। ये खेती वाली के देखियौ। दिया निर्ला दिया हाय हे सारू भाई, चलिए जल्दी आओ। बाप रे बाप, आय ओकरा करे आबऽ जल्दी। हड्डी तोड़ देने होतै का बुझियौ। झाड़ा ने फिरे देलकै। बाबू हो, मैं गए। ओ साला साहब, यो बाबू हो, दे जाएंगे दे। बाबू हो, ये ने मार दे। आलू। आय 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 घर पर आके शरम विचार होय है का आय ये मन नहीं लोग था लम्हर के मारली हड़का आय ए अरे भीतर जा की बड मार मारला ई काज करी तू ई कोन काज करी ई हमरा खेती में ना झाड़ा फिर देलका अरे झाड़ा फिर लग हो गेलै झाड़ा फिर देले तऽ ने देखलियै जे गाँव के जमे छियै आए छलियै तैयो मारलक बुझल तऽ हमरा सब कर कुटुम घर में भर कर कुटुम के एना मारबै अहाँ हमरा हमरा की पता रहा कि यहाँ के कुटुम्ब एकर नाम अरे कह करी जे हमर लमान दिस से फिर देलकै तऽ की भऽ गेलै जेना दिशा फिर तब घास कटै छै तब ना दू तीन दिन में पैखाना भुरभुरी भका माटि बनि जैतै उ बात ठीक है लेकिन बढ़िया अनाज उपजतै ओहिमे सुनू ना कहते ना कि हम ढोराई बाबू के दमाद छी तब हम हाथो नहीं अहाँ सबके लगेतियै तऽ कहिते छी कि अहाँ ताले थूर देली अहाँ सब मिलके आँय? अहाँ किया ने खोलि के खोल कहलियै के कहतियै हाँ घरबा के हम जे लम्हान हे बाप के अलुआ के मेहमान छी सारा अहाँके सब पता अहाँ नहीं सब गाँव में अहाँ के बियाह गलती है है खन्ना के सुनू खन्ना के दामाद है हे, अहाँके पता बाप नहीं के रहे अलुआ के दामाद है ई है सुनियो की कहै छलकै या हाँ ओ सार साहेब हाँ। ओ सार साहेब अपन कोई सार गांव के जे जमे छियै त सब एकर साल बचले तऽ हम केकरा हल्ला करती रहा ए साला बचा बना हो बचा बना कहै दामाद के छलियै तऽ गाँव घर के लोग चले लगतै ना घरवा त साले हेतै ना अहाँ सरोइ जे हेबै ना तो कम से कम ससुरो के नाम तो बाबूजी बतबे के चाही ना हम सेहो हरगिज बतबै अहाँके यहाँ नहीं रहब मारल हम जाइ छी अहाँके बेटी अहाँके मुबारक हो हम चलली हम चलली केहन बात कहै छी केहन बात कहै छी एहन गाँव में हम बियाह कऽ के तऽ पछता छी जहाँ शौचालय नहीं अच्छा, हे, करे हे, के एगो बात व्यवस्था सुनू। होय हे, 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 मोर एगो बात मजान सुनू, खातिर सुनू, खेती सुनू। पथारी में आउ यौ एगो बात ऐसे है, की पहिले एगो बात अरे सुनू सुनू ना एते काल जे अहाँ घर पर छलियै तऽ अहाँके लैट्रिन मे नहि गेल भेल है, लेटरिंग रह तब ना है, लेटरिंगे के कारण है, नहीं तोरा है, का? है, लेटरिंगे के बियाह कारण ना भाई मारल हमर बनेने है है, मार का? खेलिए ते ये तऽ अहाँ सब बियाह- शौचालय बनेने रहती तऽ हम मार खेती रहा सुनू ना कथी कहै छियै ई तऽ ससुर के नाम कहबे नहि करै यहाँ छलै नहीं एको बेर ससुर के नाम कह देता तो हम हुनकर तो जानबे करै छियै तोरा बाप पिटिया से हमरा सगा भाती चलै है का हाँ। आय हमर लम्हान के तू मारले हरे कक्का उ तो गलती हो गेल हमरा एको बेर बोलबो नहीं केलकै हां ए सारू सुन है। आब जे भेले से भेले सुन आब ना। की करबे हमरा नहीं ओकरा नहीं बुझे गेलै बुझले सोचल के जे दोसरा आदमी छै घास रोक के बड़ा अपराध को तै लोग के एना हां हां वएह वएह बात छलै घासे वाला समझ के पीट गेलियै जा दियौ मेहमान जा दियौ गुस्सा छोड़ि दियौ जा दियौ देखियौ चलू जे भेलै से भेलै जा दियौ के के नहीं भेलै समझलिए यहाँ सब आँय हम मार खेलिए खेलिए अच्छा, भूलि जाउ। नेमहान, मान भूलि लियो जाउ अहाँ। कि दोसरो गोरा के शादी बियाह होते ई गांव में देखलिए हन कि शौचालय के मतलब व्यवस्थे नहीं है नहीं शौचालय है केकरो घरे घरे खेती पथारी में जे आइ हमरा मार लगले काल्हू कुटुम के मार लगते काल्हू कुटुम के मार लगते हम छियै तऽ बर्दाश्त के अहाँ ई लेलिए बात उ कहि के बर्दाश्त के हमरा लिए के जागरूक कऽ देलहुँ हन बुझलियै शौचालय के अहाँ सब व्यवस्था करियो हाँ, बनबैयो कुछ होय या ना होय लेकिन हम शौचालय जरूर सारू बनेबै बनवाइए लेबै आज बनि काल्हि जेतै मेहमान आब शौचालय बनि जेतै आइ शौचालय बनने रहतियै तऽ यार कांड हमर नहि होइतै आँय? आ देखियौ तऽ कते मारि खा गेलै तऽ डरबा के धोखा में डरबा के हमरा से गलती भऽ गेला कनी माफ कर दियौ। हमरा से गलती हो गेलै अहू के ककरो सोचबाक चाही जे कोनो तोरे कुटुम्ब छलै हन हे मेहमान अहाँके तऽ मारली उल्टा उल्टा के से गलती माफ करो बाप के अलुआ हंसै छी मार के अहाँ आँय हंसी मजाक करी, हंसी मजाक करै छी मार देलियै ना हंसै छियै तऽ आँय? सर होइ जे तऽ मजाक बात करै छियै ना। कुटुम के साथ में मजाक करते मजाक चुप बुझा रहलै हन यौ चलथिन की करबै याद गलती हो गेल हमरा सब के अच्छा मारली अहाँके कहियो गाँव एबै तऽ याद रहतै हमरा गलती हो गेलै जाइ अहाँके धिया पुता हमरा खेती में आयत तऽ भोग निकालि देब दीदी दीदी तऽ आब शौचालय बना सारू के कहलियै ने एहिबेर कुछो होय ने होय शौचालय पर बना लिअ हँ हँ शौचालय बनेबै बना ले अरे की खेबै पीबै थोड़े लोग जानते दू रोटी एक रोटी कमे खाओ लेकिन शौचालय नहीं बनाओ नहीं बनि जेतै मेहमान नहीं बहुत बड़का शौचालय दारू भाई अतने बात नहीं ई तऽ मर्द पुरुष छलै ना हाँ, आँय? ई बात आ छै। कोनो जनाना रहितै तऽ कते बड़का हादसा नहीं भऽ नहीं जेतै। सही हाँ बात ताहि है। दुआरे शौचालय जे बनेबै तऽ घर के इज्जत घरे में रहतै बिल्कुल हाँ। बाहर बेज्जत नहि होतै नहि जेना होतै। हमर नमहर बेज्जत भऽ गेल आब बनि अहाँ जेतै सचेत भऽ गेलियै शौचालय बनि दर्शको बंधु के समझा दियौ कि ताकि ओहो सब समझ जाए हाँ दर्शक की बंधु करबै मेहमान गुस्सा थूक दियौ कान खोल के सुन लिअ गुस्सा अपने थूक सब दियौ ऐं कते बड़का कान हमर नमहर के संगे भऽ गेलै हन ई ताहि दुआरे अपने सबके कहै छी घर घर में शौचालय बनाउ और शौच के प्रयोग शौचालय में करू ई नहि कि बाहरा में जाकऽ देखलियै हन हमर नमहर के तऽ मारि लगलै एना अहूँ सबके मारि पीट लागि जायत।